मैं शराबी नहीं, मैं शराबी नहीं। ऐ गले ऐ आ मौगी, बाहर निकलो, बाहर निकलो। ताय के ताय फिर ये दारू पी के अलै है आय। ए दारू नहीं पियेंगे तो जिएंगे कैसे? आय वैसे भी तुम्हारा बाप के पैसा का दारू नहीं पीता हूँ, अपना पैसा पीता हूँ, अपना पैसा। गे बुझी? My गे my गे बदर कसुआ के कोथी लाज लिहाज ने होइए। नहीं। घर में एक राशन पानी नहीं है, नहीं चावल है, नहीं दाल है, नहीं आटा है। और से बदर कसुआ देखो कोनो दारू पी के चल अलै है। आ घर के फिक्र नहीं कि घर में की खाएब नहीं खाएब। ए घर में कुछ लगे, आग लग जाए चाहे बारिश अंधर पथरा जाए, हमको कुछ नहीं मतलब है, बुझा? मतलब अहाँ के कोई के मतलब अहाँ नहीं सुधरबै कहियो? नहीं। आँय? दारू नहीं छोड़बै? नहीं, हमको तो दारू चाहिए, मेहरारू भले नहीं चाहिए लेकिन दारू चाहिए। चंदुआ रे कान के झुमका लाओ, कान के उसको झुमका? मैं बेच करके दारू पीऊंगा। एगो फूटल कौड़ी नहीं मिलत घर से, अहाँ के कान के झुमका दऽ दू? आँय? क्या कथी? बोली? कथी है कमा के दै छै ने कान के झुमका हमको अहाँके? तू नहीं देगी? नहीं देब। घर वाला को नहीं देगी? नहीं देब, कुछो नहीं देब। अभी तुमको हम खराब खराब करें। हाँ, बदर खसुआ नहीं तन। छोड़बा कुमार दारू से पिए पंगा। के नोट रहै हो। ए, हरामजादी। आ, माय गे, my गे, my गे, my गे, my गे, my गे। ए, क्या समझे? क्या है? घर बना से झगड़ा के? ए, ये जाएंगे सीधे हम। और ये जाएंगे हम। लाओ जल्दी। लाओ। माय गे, मारे, बदर खसुआ रे, मरकी वाला। तोरा लेल मौतो नहीं ए? हो, तू मरबो नहीं करबी। लाओ कान में। मर जेबी त नीक रहतौ। दया गे दया, देखो ना हमरा पैसा कते। अरे जी, इसको बेचेंगे फिर दारू लेंगे। हैं? जाओ इसी तरह बचा बचा के रखो गहना गुड़िया। तोरा पेट में सब कछ बेचे। भी कह देबो, तोरा पेट में मन रोक कह देबो रे मरकी वाला। ए? तू हमर कान में के लऽ के जाइ छौ, बेच। बेचे, मार मरेगी। मरेगी। आई? चर्चा फाड़ेंगे। अरे गुड़िया आदमी मत पूछो। I am Dhorba Kumar, mister India. जो मर जाइयो ओनिये, दारू पीते पीते मर जाइए, नीक रहतौ बदर खसुआ टुनकी वाला कहीं के। एक रुपया के नहीं कुछ अरज के दैया, अब तब कान में के सोना के लऽ के चलि गेल मरकी वाला कहीं के। महीष के गाछी में बान्हि देलियै हन, अब किछु देर के बाद कनी धूप ठंडा हेतै ने तऽ लऽ जेबै महीष के चराबे आबे कतौ। जाइ छी घर, भूखो लागि गेल हन बड़ी कसि के। ओना के कहने छलियै कनिया हमरा लिए कनी नाश्ता पानी और बथानिए पर भेज देब, से नहि भेजलकै। घर जाय पड़े है तन बथानी से घर आ घर से बथानी उठ बैठ करै छै, दिक्कत हो जाइ है उमर में। फिर भी घर के लोग सब बुझे समझे नहीं छै, की कहै छै। निकलू। My गे my, काका छथिन? ओ कनिया। हाँ। की बात? कहाँ कुछ ठीक छथिन? हाँ हम ठीक रहब, की बूढ़ के शरीर है की ठीक रहब। देखै छै घर में कोई करनाहार नहीं है, बेटा परदेश रहे, पुतौआ को ओना कहलियै कनिया हमरा बथानिए पर नाश्ता भेज देब, नहीं गेलै जा रहल घर नाश्ता वास्ता कऽ के महींसो खोलि के लऽ जाय पड़तै हमरा। My गे my, हम तऽ हिनका खोजै छलियै, पता छनि एगो बात? की? ढोरबा नहि छनि, ढोरबा हाँ। बौआ? हाँ, ओ बेवरा। हाँ बाप रे, ओ अपना घर वाली के कते मार मारे है। कनिया हमरा सब बात मालूम है, हम की कहू, ऐं केकरा समझाउ? सरा के समझाबै छै, सरा के रे एना नहि कर, दिन समय खराब छै, ओते सुंदर कनिया छौ, ऐं अरे ओहने घर वाली के तोरा पे रहै छौ, दोसर लड़की रहितै तऽ भागि जा, छोड़ के भागि जैतौ। पता छनि घर में बेचारे 4-4 दिन तक खाना नहि बनावे, जते गहना गुड़िया ओकर माय बाप देले छलै सब छीन छीन के बेच जाके बेच के पी लै है। की कहबही, हाँ, ओकर कहे ने कहावत में विनाश काली ते विपरीते बुद्धि, तो ओकर अब विनाश के समय आबि गेलै हन, ताहि दुआरे छोड़ा के बुद्धि विपरीत भऽ गेलै ई हन। सब तऽ गाँव घर के छथिन, कला ने समझाबै छथिन। अरे की समझैये, हमरा सबके बात कहल मान, आइ काल्हि के धिया पुता कोई बात मानै छै? अरे ओ समय चलि गेलै जे हमर दादा बाबू सब एक बार डाँटै छलै केओ तऽ हमसब चिड़चिड़ा जाइ छलियै। आइ काल्हि दोसर बाल बच्चाके कहबै तऽ कहबै हे हमरा समझाबै वाला तू के, उल्टे जो मुंह लगा लै ई तऽ छै। बात सही कहै छै, तऽ अपन घर के तऽ बाल बच्चा मानबे नहि करे, तऽ दोसर कहाँ से मानतै? अगर नहीं सुधरते तो ओकरे घर बर्बाद होते की। हाँ। अपना हमरा सब की अपना लेना सबके देना। की छै? ठीक है काका, जैथिन, हम भी जाइ छी। और सब बढ़िया छी ने? हाँ, बढ़िया है। ठीक है, चल। सीताराम कहो राधे। बमापुर वाली। मंगला आबि गेलहुँ अहाँ? हाँ, अरे अहाँ बजेबै आ हम नहि एबै, एहन भऽ सकै है? पता है अहाँके, हम एहि दुआरे अहाँके बजेलहुँ हँ, अहाँके तऽ सब बात पते यऽ, हमर घरवला दारू शराब पिए है। आँय? आब अहीं कहियौ, एकटा अहाँ कानके झुमका जे देले छलियै सेहो हमर कानके झुमका लऽ गेल खोलके। आँय, एहनामे केना जिनगी हमर कटतै? एक दिनके जिनगी है जे हम कोना के काटि लेबै। अरे यहाँ तऽ सारी जिंदगी के सवाल है। एगो बात कहू मंगला? की? हम अहाँ से प्यार करै छी और अहाँ हमर भार उठेबै? आँय? अरे केहन बात कहै छी, अहाँके पूरा जीवन हम भार उठायब। घरवला अहाँके नाम के रहत, लेकिन काम सबटा हमही पूरा करब। जे चीजके जरूरी पड़त, अहाँ खाली एक बेर हमरा कहबै, बस। बस हमरा इहे डर लागैत रहैया कि हमर घरवाला पियकरा है, नशेबाज है, ओकर तऽ हम एको रति मोजर नहि करै छी। अरे ओ तऽ नाम के लेल हमर पति है, लेकिन काम के लेल कुछ भी नहीं है। ताहि दुआरे मंगला, हम अहाँ पर विश्वास करै छी, अहाँ से सच्चा प्यार करै छी। अरे अखनो ओकरा से जते प्यार नहीं है तते अहाँ से प्यार यऽ। अहाँके अपना दिल में बसा के रखले छी। ताहि दुआरे मंगला, हमरा साथ विश्वासघात नहि करब और हमरा दिल के कहियो नहि तोड़ब। अरे केहन बात कहै छी, अहाँके भला कहियो दिल तोड़ि सकै छी? कहियो नहि तोड़ब। हम अहाँके मजबूरी समझै छी कि अहाँके घरवला एक नम्बरके बेवरा निकलि गेल। अहाँ ओकर स्थिति परिस्थितिके देखैत ई कदम उठेलियै, लेकिन अखनो खैर टेंशन देखियौ नहि लिअ। खाना पीना कुछो नहीं बनले है, दारू पी के अयले, हमरा मारलक पिटलक और गहना खोल के हमरा कान में से लऽ गेल। हम बस इएह टेंशन में रहै छी कि हमर दिन दुनिया केना कटत, बस इएह टेंशन में हम रहै छी। टेंशन नहि लिअ, आब टेंशन खत्म करू आ सबटा टेंशन अहाँ हमरा पर छोड़ि दियौ, बुझलियै? पक्का? पक्का, अहाँ हमरा पर सब कुछ छोड़ि दियौ, कोनो चीजके दिक्कत नहि हैत, कोनो चीजके टेंशन नहि हैत की। ठीक छै, कहलहुँ कि चलू ने घरे में। घरेमे? हाँ। चलू। जाइ छी ढोरबा के समझा दिए ला। अरे गाँव के घर के छै, नहि हम समझेबै तऽ के समझेतै छोड़ा के? आँय, बापो नहि छै, मायो नहि छै, एना तऽ ओकर घर बर्बाद भऽ जेतै। एना जे पीतै खेतै घर आ एना जे बदमाशी करतै तऽ केओ ने केओ तऽ ओकरा समझेबे नहि करतै। हमही समझा दै छियै जाके। ढोरबा, ओ ढोरबा। अहाँ सब बड़ खुश छी। के घर में गुदुर गुदुर करे है का? अरे हमर घरवाला जे पियकरा है ओकरा पर हम बिल्कुल भी खुश नहीं छी और ओकरा से एनी हम दुखी रहै छी। ई के है? हाँ, अहाँ जे एलहुँ हमरा बड़ मोन खुशी भेल। कहलहुँ अहाँ I जे love एलहुँ तऽ you. हमरा बड़ मोन खुशी भेल। ई के है I love तोरा you. साथे? I love you to मामा प्रभाली। हमरा कहियो छोड़ब ना ना? केहन बात कहै छी, भला अहाँके हम छोड़ि अरे सकै बा छी? ई कोन मर्दाबा है घर में घुसल? रे बा, आइ जे हम सोचे छलियै आइ उएह भेलै, उएह भेलै। पी खा के घर वाली के मारे पीटे है सरबा, घर के तरफ नहीं देखे है। आइ कनिया देख दोसर कदम उठा लेलकै, उठा लेलकै दोसर कदम। की करतै मजबूरन? जे घर वाला बेवरा भऽ जेतै तऽ ओकर घरवाली करतै तऽ करतै की? आखिर में जाके कोनो न कोनो कदम तऽ उठाए लेतै आ उठा लेलकै। एहि दोसर मर्दाबा के साथ में हाँ ही करे, ई नहि होय कि एकरा साथे भागि जाय। ऐसे पहिले जाइ छै छोड़ा कते होतै तऽ ओकरा समझेबै, जाइ से समझेबै। सरवा घर बर्बाद भेलो तोहर, चलो बर्बाद आब। छमिया रे, फिर चीर दूंगा, फाड़ दूंगा। कोई बोलेगा, कोई बोलेगा तो चीरेंगे फाड़ेंगे, मैं सब बना देंगे। ये मैं तो हेलीकॉप्टर खरीद लूंगा, जहाज खरीद लूंगा। हाँ, मेरे से बड़ा कौन है दुनिया में? कौन है मेरे से बड़ा? हैं? कोई नहीं, कोई। ढोरबा छियै रे? मैं तो पीता हूँ इसीलिए ए जीता। ढोरबा, ढोरबा ए, छियै रे? कौन है ये सरवा के? अरे बा। कौन है भोसड़ी वाला? रे। ए, रे कुपातर। ए, रे बेवरा, बाहर निकल। ए, ए, के है देख, के छियौ? तोर कक्का छियौ रे, बाहर निकल। कौन है रे कक्का? ए रे कक्का कहै छै मारबो तेहन धक्का के कपार हाथ से फूटि जेतौ सीधा। सरवा निकलला कि नहीं बाहर हमेशा? ई खा के खा कोठी के अंदर घुसल हन सरवा कहीं के। मनसुखा काका की आवाज चल बाहर। बुझाती है, मनसुखा काका की आवाज बुझाती है। अरे मनसुखे कक्का छी, आवाज नहीं बुझाय छै, सौंसे छी हम मनसुखा कक्का। गोर लगता है कक्का, गोर लगता है। बाप के अलुआ ला हमरा गोर लागे छै, हैं? दारू शराब पी के जिंदगी बर्बाद करै छै, गोर लागे छै, बढ़िया बनै छै। अरे बढ़िया बनबा के छौ ते दारू शराब छोड़ आ नीक इंसान बन सरवा। गांव घर में देखी लोग सब कमाबे खटाए है, तरक्की करे है, आगे मुहे के रास्ता देखे छै। अरे आ सबसे तू की पहले करे छै? सबसे पहले हमको किरासन तेल के डिब्बा में से निकालो बाहर। सरवा किरासन तेल के डिब्बा नहीं छै ई। कथी है ई? ई कोठी छै, कोठी चाउर गहूम रखे वाला। बुझिए बाहर निकल। हैं? हमको ये भी नहीं पता है कि मैं कौन डिब्बा में घुसा हूँ। हाँ, तोरे एहन बेवड़ा के ना कुत्ता मुंह पर मुंह देके भाग जाए है कन, जानली कि नहीं? ऐ काका, आ तोरे एहन बेवड़ा नाला में पड़ल रहे छै। क्या बोलती है तुम? सही बोले छियो। बाहर निकल, जल्दी बाहर निकल पहले। निकल। बाप रे, देखो हुलिया देखो ना, जानवरों से बदतर इंसान तो लगबे नहीं करे है कन सरवा। बाहर निकल, निकल बाहर। इधर इधर बैठ, बैठ यहाँ पर, हट, नहीं तो देखे जी डंडा, मैं डंडा तो ठीक कर दो तेरा हम। गोर हाँ, लगती है बाप मैं आपको, गोर हट, लगती है। हट, हट। बाप मैं सरवा मर गेलो, हाँ, एकलौता बेटा छला बाप, बाप, बाप मैं के पढ़ाई लिखाई सरवा छोड़ देला आ बेवड़ा बन गेला। रे कब तक ये दारू शराब पीबी, हाँ? कब तक रे? रे लीवर खराब हो जेतौ, मर जेबे, घर वाली अनाथ भ जेतौ, बुझलह कि नहीं? अरे घर यही बिखर दारू जेतौ। मेरा जिंदगी है। हाँ सरवा जिंदगी है, जिंदगी मारता भी हम एकरा जिंदगी छै। अरे जिंदगी तो परिवार छौ, कमो खटो घर के देखी, परिवार के देखी। आइ के तू एहन बेवड़ा बनल छै, आइ तोहर कनिया दोसर कदम उठा लेलकौ। दोसर कदम? हाँ। कहने का क्या मतलब है आपको? मतलब तो समझियो। हाँ? अब तोहर कनिया ना दोसर मर्दावा पटा लेलकौ, ओकरा साथे भागे के तैयारी कर लेलकौ। ऐसा नहीं हो सकता है, उसकी आशी की तैसी। अरे किसकी मजाल है जो छेड़े जिलेर को गली में घेर लेते हैं, कुत्ते भी शेर को। अरे कुकुर बानर कुत्ता कहीं के, मेरे अलावा दूसरा कोई मेरे बहू को नहीं छेड़ सकता है। हाँ हाँ, किया नहीं छेड़ते? अरे जकर घर वाला बेवड़ा रहते, जुआरी रहते, पागल रहते, तो ओकर घर वाली करते ते करते की दोसर कदम दोसर राह ते देखबे नहीं करते रे। काका, हाँ। सही सही घर बताइए। तोहर बर्बाद हो रहलो हन, कहने का बर्बाद। क्या मतलब है? तोरा मतलब है समझियो। क्लियर बताइए। हम कहो छो दारू शराब छोड़ आ जाके घर पर देखीगन, देखीगन। अरे ई नहीं हो कि कनिया फरार भ जाए दोसर के साथे। हैं? हाँ। जवान संभाल के बोले काका, नहीं तो रख लगा के जवान खींच लेंगे। कल के ना भैंस के आगे नहीं। कतबो बीन बजाओ तो भैंस पजुआइए कर दे रहे, नाचे नहीं है। मेरा रे बड़ा भैंस, कर दी। हैं? लो घर। ठीक ठीक है, हम लो जाके बटन टा। देखते हैं आखिर मेरा बहू क्या कर रही है। बाप रे बाप। कहलो मंगला की अहाँ के डराय के जरूरी नहीं है। अगर हमरा से कोई पूछते ना ओकरा हम जवाब देबै, बुझलिए ना? अरे जब अहाँ राजी छी तो हमरा कोन टेंशन लै के? हाँ। हमरा ककरो से दुनिया से कोनो परवाह नहीं। बस एक बात हम कहे ला चाहे छी कि हमरा कहियो धोखा नहीं देबा अहाँ, बस एतबे हम अहाँ के कहब। अरे कहियो धोखा नहीं देब, अहाँ टेंशन किया लै छी? अरे अहाँके हमरा पर विश्वास नहीं होई है? अरे पूरे विश्वास यऽ, अरे खुद से ज्यादा हम अहाँ पर विश्वास करे छी, पता यऽ? अरे हम ई सोच के अहाँ से प्यार नहीं कैली कि पता नहीं अहाँ हमरा साथ देब कि नहीं देब, लेकिन हमरा इतना विश्वास है कि हमर पति हमरा साथ एहि तरह के बात करे है और अहाँ एते साथ देलिए तो आगो भी अहाँ हमर साथ देबै। एकदम साथ देब, जब तक हम जिंदा रहब तब तक अहाँ के साथे रहब, टेंशन नहीं लिअ। कहलहुँ कि अरे खाना पीना के रहि गेलै तऽ अहाँ एतऽ अहाँके खा लेल करू, ठीक छै? अपना घर पर खाना उना नहीं खाल करू, जब अहाँ एते पूरा करबे करै छी। अरे आप तो अपने इलाका अपने घर द्वार भेलै ने, कोन टेंशन। ओ मनसुखा काका ठीक है कहा था है कि घर को ठीक से देखभाल नहीं करेगा, बहू पर निगरानी नहीं रखेगा तो बहू दूसरा संग भाग जाएगा। हम वही देख रहा हूँ, वही देख रहा हूँ। छोटी है मियाँ, कौन है तू रे? कौन है तुम? बाहर निकलो, बाहर निकलो। निकले दै छी, छोड़ू। हैं? मेरा बहू पर तुम दावा डालता है रे? हैं? उसका श्याम मर गया है क्या? उसका श्याम मर गया है? अहाँके बहू? हैं? कतऽ से अहाँके बहू है? ये मेरा धर्म पत्नी पूछियो तो है। अहाँके पत्नी है। मैं इसका पति हूँ। पूछियो तो पहले। हैं? पूछियो तो पहले। पूछिए पूछिए। अहाँ हैं? पूछियो ने एकरा से। तुम्हारा मैं श्याम हूँ कि नहीं? तुम्हारा मैं श्याम हूँ कि नहीं? ओए से छलियै, लेकिन आब अहाँ हमर से नहीं छियै। अहाँ दिन रात दारू पी के ड्रामा करबै, नौटंकी करबै, आँय, तऽ ओ औरत की करतै? दूसरा मर्दावा रख लेगी। हाँ, रखबै दोसर दूसरा मर्दावा। मर्दावा रख लेंगे। रखबै दोसर मर्दावा। आज अहाँके जे करे के कऽ लिअ, कऽ लिअ। अरे सरवा देखलही कुपातर देखलही ई हम समझे नहीं जरा कुछ देर पहले की कहने छलियौ? हाँ? सही बोली थी आप, सही बोली थी है कि तुम्हारा बहू दशा संग भाग जाएगा। गलती तोहर छौ ना आज कि मैं कन्या देख के। रहा हूँ। देख तू रहा जे हूँ सही मैं। रहतीन त ई कदम नहीं उठैतै। हाँ, आप एकरा मारे ला लाठी लके सरवा तोरा मार दो लाठी लके, जानी कि नहीं? अरे कहियो ई चीज नहीं सोचलकै कि हाँ, अरे हमर जर जवान पत्नी है, ओकरा की चाही नहीं चाही कोनो मतलब नहीं, बस दारू में एली टाइम डूबल रहे छलिए। अरे दारू में इंसान के काज नहीं दै है। अरे पत्नी पर ध्यान देवा के चाही, ताहि दुआरे अहाँ के साथ यही तरह के बात होई के चाही। शायद बुझाता है कि तुम वो गाना नहीं सुनी हो, भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है। पति देवता रहे तब ओकरा पूजा करे, लेकिन पति जब राक्षस भ जाए ना तो पत्नी नहेते गलत कदम उठा ले है। एकदम से बात देखलिए कन्या? मतलब क्या? कन्या देखियो सारा दूसरा ब्यौरा मर्दावा से लव करेगा, की नीक करतै गाना तऽ? गबैया। अपना मर्दावा का छोड़ देगा। की करतै तऽ जब पति ओहन भऽ जेतै तऽ ओकरा की करतै? कहलो मंगला, ई सब बकवास सुने के टाइम नहीं छै। अहाँ हमरा साथ शादी करे ला तैयार छियै? शादी? हाँ, हम शादी करब अहाँ के साथ। शादी नहीं, और ये बर्बादी बेवड़ा है। ए, ये शर्मा का कपार फाड़ देंगे। मेरा बहू का पटिया लिया है, मेरा बहू का पटिया लिया है। तू सुधार, तू सुधार पहले, तू सुधार तब दूसरा के कहिए दोष दिए, समझ गए ना? कनिया अहूँ के कहै छी, अरे की गलती कर रहलियै अहाँ? मानलहुँ कि अहाँके पति बेवराय है, दुआ जुआरी है, हैं? की करबै? हैं? एकरा अहाँके ऊपर कर्तव्य बनैया कि एकरा अहाँ मार चार चोर के मार मारू, बांधि दिअ, अगर शासन रही सही रास्ता दिखाओ। अरे मगर कते अहाँ दिन? जे- कते दिन? अरे एक दिन के जिंदगी है जो इंसान काट लेता है, सारी जिंदगी के सवाल है। आय जहिया से हम शादी क के अइली तहिया से ई दारू दारू तारू पी के नाही ड्रामा करे, नौटंकी करे, हमरा मारे या पीटे मान या। के चलियो आइ अकेले है, हाँ। काल्हि दू चार गो धिया पुता तो ओकरा के देखभाल अब करतै? नहीं सही करूंगा। करतै। यह बात हम एकरा समझेलिए, हैं? सरवा ये माने नहीं है, माने नहीं है। काका मैं कसम खाती हूँ आपके माथा पर हाथ रखे, हमर माथा पर नहीं, मैं दोबारा ऐसा काम नहीं करूंगा, बुझा? अरे दारू शराब कथी छै? हैं, कथी छै रे? आइ 500 रुपया रोज कमाबै छी, 400 के दारू बेच जाइ छी, ओहिसँ की होइ छौ? एक तऽ पैसा के पैसा जाइ छौ, आ दारू जे पियै छै तऽ लीवर खराब होइ छौ, सेहत खराब होइ छौ, हैं? या दुआरे आप कुछ नहीं होगा। पैसा दऽ के जहर खरीदै छै। बहू जे कहेगा से करूंगा मैं, आपको मैं गोर पकड़ता हूँ, बुझी? कान पकड़ के हमको उठ बैठ छोड़ के करू, नहीं जाओ तुम, कान पकड़ के उठ बैठ करू, नहीं कान तो मैं पकड़ के। कहीं का नहीं रहूंगा। अरे हटो ना, मैं नौटंकी नहीं कहीं करू, का नौटंकी नहीं करू, रहूंगा। कह दै छी। अरे अखन माफ कर दिअ, की हो गेलै? एक बार गलती तऽ भगवानो माफ कर दै छै। हाँ कनिया ठीक माफ है, कर दियौ। हम अहाँके माफ कर ला तैयार छी, लेकिन आइ दिन से अहाँ क्रिया खाओ कि अहाँ दारू शराब के हाथ नहीं लगेबै, आ जे हम कहब से माने पड़त। मंजूर या? हाँ, मैं अपना हाथ पर माथा पे हाथ रख क्रिया खाता हूँ कि आज के बाद मैं दारू को हाथ नहीं लगाऊंगा। चलू ठीक छै भौजी, तऽ हम आप चलै जो छी। कहेंगे वही करूंगा। एते नाटक करे के लेल बुझियौ बहुत बहुत धन्यवाद। अहाँ हमरा साथे केलिए, हम अहाँ के साथ केलहुँ, ताकि अहाँ के पति के सबक मिले आ लाइन पर चलि आब, सुधरि जाए की। सही बात कहलियै। जबकि हमरा अहाँ के बीच में एहन कोनो बात नहीं छै। कहलहुँ मंगला, हमरो से जे गलती भेल हमरा माफ कऽ दिअ, हमर घरवाला सुधरि गेलै, आब हम अपना घरवाला के साथ खुशी खुशी रहै ला चाहै। अरे गलती कोनो बात के, देर से सही इंसान समझ जाए, सुधरि जाए, बस उहे बड़ा बात है। ठीक छै तऽ हम चलै छी की? ठीक छै, ठीक छै। ठीक है बौआ। हैं? ये क्या मैं सुन रहा था? हम ओकरा साथ कोनो प्यार मोहब्बत नहीं करे छलिए हँ, अहाँ के सबक सिखावे के लेल एते नौटंकी केलिए हँ, समझलियै? बुझलिही? ओ। कनिया कते समझदार छौ। हमको समझाने के लिए नाटक करना। हाँ, अब अहाँ दारू शराब छोड़ दियौ, हम खाना लगाबै जाइ छी। ठीक है बौआ, हमहूँ चलै खाना छी। निकालो, चलू निकालो कनिया। खाना। काका। हाँ बो। अरे खा के जाइएगा। अरे हम तो घर में खाना खा लेलहुँ छल, तोरे समझावे ला आयल छलियौ। ठीक जानली है, कि नहीं? ठीक है। आइ दिन से दारू शराब नहीं पीहा। दोबारा गलती नहीं होगा। दर्शक बंधु, आप लोग क्या देख रहे हैं, हैं? सही कहता है मेरी पत्नी, गांव के घर के लोग सब कि दारू जो है शरीर को खराब कर देता है, किडना किडनी फेफड़ा सब बर्बाद कर देता है, हैं? अब परिवार में तो फूट डलवाइए देता है। क्या द्वारा कहते कि आप लोग जैसा हम गलती किए ऐसा गलती आप लोग नहीं करेंगे, नहीं तो आप लोगों का भी घर बर्बाद हो जाएगा। बुझे? देखे नहीं बर्बाद हो गया था, हैं? पत्नी मेरी गलत कदम उठा ली थी, इसीलिए ऐसा काम नहीं कीजिएगा।